नमस्कार, प्रणाम, की हाल चाल। तऽ अहाँ सबके स्वागत यऽ आजका ब्लॉग में। बाकी जे सब ई ब्लॉग देख रहल छी एक बार लाइक कऽ देबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज फॉलो कऽ देबै, अगर यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। तऽ बनल रहू आइके ब्लॉग में। देखबै छी आइ जा रहल छियै कतऽ, सबटा देखबै छी आइके पूरा। तऽ बनल रहै आजुका ब्लॉग। बाकी अभी हमसब छी लक्ष्मीपुर के बीच बाध में, देख रहल छियै चारू तरफ हरा भरा गाछ सब छै, ठीक से एक। और जा रहल छी हमसब और देखबै छी बीच बीच में रास्ता में की की अबै है, सब कुछ देखबै छी। तऽ अभी हमसब कलुआही और खजौली मुख्य मार्ग पर पहुँचे वाला छियै। सामने देख रहल छियै एम्हर चलि जाइ खजौली और एम्हर चलि जाइ कलुआही और एम्हर चलि जाइ है अंडी पट्टी के तरफ। और अभी जा रहल छी हमसब केलुआही के तरफ। बाकी देखबै छियै अगाड़ी कतऽ जा रहल छियै। बाकी देख रहल छियै चारू कात एकदम धान के खेत सब। एहि साइड में धान कुछ है, नहर के पानी अबै है सबमे तऽ धान है। और रोड के साइडे साइडे दुनू बगल अर्जुन के गाछ लागल छै। तऽ अभी देख रहल छियै हमसब छी अभी फुलचनिया चौक पर, और ई छै फुलचनिया चौक, ई ठाहर के जस्ट बाद अबै छै। और अहुओ दुर्गा पूजा लागल छै, ओहिके वजह से साउंड के आवाज आबि रहल है ज्यादा। बाकी इहो रोड के कंडीशन बता दी तऽ ई रोड तऽ ठीक ठाक है। बाकी देख रहल छियै दोबारा से एहि पर रिपेयरिंग के काम चलि रहल है। एक तरफ पूरा बैठा देने है और एक हाथ खाली, लेकिन अखन एक तरह से कोर बनल है तऽ अगर गाड़ी एम्हर से उम्हर होय तऽ एक्सीडेंट भऽ सके, लेकिन धीरे धीरे ई सही भऽ जेतै। तऽ चलू अगाड़ी चलै छी आब। तऽ अभी हमसब ओहि जगह पर पहुँचे वाला छियै, बस कनिये दूर के बाद दुर्गा मंदिर अबै वाला है और सामने साउंड के आवाज अबै हैत। चलू आइ एहि जगह के दुर्गा पूजा के नजारा देखा रहल छी। बाकी एम्हर रोड ठीक ठाक है, पीछा आधा काम भेल छलै, आधा बाकी छलै, एम्हर पूरा कंप्लीट भऽ गेल है। और एतऽ से पूजा पंडाल के लाइटिंग के शुरुआत भऽ गेल है। और एतऽ देख रहल छियै दुनू तरफ आर जी बी लाइट लागल छै। और अभी हमसब छियै करमौली में और देख रहल छियै अगाड़ी छै नहर के पुल, ताहि दुआरे दुनू तरफ बैरियर लागल है ताकि गाड़ी एम्हर उम्हर नहि होइ। बाकी यह छलै पहिले एगो पुल, ई शायद नया बनलै, तऽ खूब एक्सीडेंट होइ छलै, पर बड़ी नया पुल। ई पुल बनलै है की? आँय? हँ, नहि तऽ ई टुटलाहा पुल छलै, कोनो तऽ अखन देख रहल छियै हमसब करमौली दुर्गा मंदिर के पास पहुँच गेल छियै। और ई छै करमौली दुर्गा के मंदिर और अहिया आयल छलियै खास कऽ। तऽ ई छै दुर्गा मंदिर के मेन गेट और हमसब जा रहल छियै अखन अंदर। और एहि साइड देखियौ रोड पर दुकान सब लागल छै। ई छै मेन रोड कलुआही और खजौली। बाकी अहू अंदर में देख रहल छियै खूब लाइट लागल छै और चलै छियै हमहूँ सब आब अंदर। तऽ अभी हम सब चलि एलियै मंदिर के अंदर और देख रहल छियै आइ छै षष्ठी, ताहि दुआरे पूरा कपाट छै बंद, तऽ ताहि दुआरे माताजी के आइ दर्शन नहि भऽ पेलै। तैयो अहाँ सबके देखा दै छी मंदिर के प्रांगण। और एहि साइड में देख रहल छियै पूरा फूल के डेकोरेशन कयल छै और सामने छै बलि प्रदान होय एगो स्थान। और ई देख रहल छियै पूरा डेकोरेशन और ई छै मंदिर। बाकी शायदे एहन। तऽ अखन हमसब मंदिर के बाहर चलि आयल छी और ई देख रहल छियै मंदिर के बाहर के कैंपस छै और सामने छै कथा पंडाल और एहि साइड में छै दोकान, मीना बाजार सब लागल छै और ओहि साइड में कुछ झूला उला है। और बाकी आप जा रहल छी हमसब इधर पूरा लमसम देख लेलियै यऽ। और सबसे बढ़िया और भव्य एहिठाम पूजा भऽ रहल छै, देख रहल छी पूरा एक बेर पूरा देखा रहल छी। और ई सामने देख रहल छी ई छै कथा पंडा जाहिमे अभी और ई हमर भाई साहब हाई करि रहल है। तऽ आब चलै छी, रास्ता में भेंट होइ छी। और ई देखियौ ई छै कथा पंडा। अहाँ सबके दुर्गा मंदिर के पूरा नजारा देखौली, अंदर बाहर सकते जाकर। तो आब जा रहल छी हमसब घर। तब मिलै छी फेर से कोनो नया ब्लॉग के साथ। आगे ब्लॉग के ज़्यादा से ज़्यादा शेयर करबै। तब बाय बाय।